मिथिलामे रोजगार एकटा बहुत बड़का समस्या छै। जे केओ कोनो चीजके उत्पादन करितो छथि ओ अपना लेल उत्पादन करै छथि। गाँवमे खेत खलिहान एहिसँ बेसी अहाँके हम की देखाबू, लेकिन इहो खेत खलिहानके अहाँ मोनेटाइज कऽ सकै छियै। तेना तेना अपन काज केलहुँ। अच्छा, तऽ अहाँ खुश छी अपन लड़काके काजसँ? हम खुश छी। कारण हमरा कहू। कहल जाइ छै जे अपना हिम्मत हौसला पर भरोसा रखबाक चाही, और इएह कऽ कऽ जे छै से ई एतऽ प्रयास कऽ रहल छथि और बड़ा नीक लागि रहल अछि जे मिथिला के अंदर में, गांव के अंदर में युवा रहि कऽ ओ ई बात कहि रहल छै जे शहर हम किया जायब। तऽ मार्केट में एकरो रेट जे छै से उतार चढ़ाव होइत रहै छै। कच्चा सामान है, रेट चढ़ाव उतार, रेट उतार चढ़ाव होइत रहै छै। अच्छा, एकटा एकटा गाछ में तकरीबन कते फूल होइत हेतै लगभग अंदाजा अहाँ सबके लागैत हैत? कोन कोन एहन चीज छै जे खास कऽ कऽ ध्यान राखऽ पड़ै छै एहिमे एकर बिजनेस करऽ लेल? कीट सँ एहिमे हमेशा एहिमे तऽ रख रखाव के लिए तऽ हमेशा करऽ पड़ै छै। एहिमे समय समय पर की जरूरत छै, खाद, जैसे कि खाद पर। जय हिंद, जय मिथिला। अहाँ सब गोटे के स्टैंड विथ मिथिला पर बहुत बहुत स्वागत अछि। जेनाकि मिथिला में रोजगार एकटा बहुत बड़का समस्या छै, एहि रोजगार के विषय पर हम बात करे के लेल तमाम तरह कंटेंट आने वाला छी और नहुए नहुए आनि रहल छी। एहि में से एकटा कंटेंट एहन अछि जकर सुनि कऽ अहाँके बड़ा आश्चर्य लागत और बड़ा सुंदर लागत। ई जे फूल देख रहल छी अहाँ हमरा आसपास में, तकर बिजनेस करनिहार भाई छथि, हिनका से बात करबनि। अहाँके नाम की भऽ गेल? सियाराम सहनी। सियाराम सहनी जी देखै छियनि मुस्कुरा रहल छथिन। और ई जे अहाँ देख रहल छियै एतेक बड़का बगान फूल के, फुलवारी चारू कात देख लियौ। जहिना रामायण में राम भगवान के सासुर जनकपुर में अहाँके फुलवारी देखाबे, फूल लोढ़ा एली फुलवरिया से वाला जे गीत सुनने छलियै, तेहने फुलवारी अहाँके ई देखे के भेटत। और एहि फुलवारी सँ, एहि फूल सँ जे छै से सियाराम जी, हिनकर नामो देखियौन सियाराम छनि, और सियाराम जी जे छै से बिजनेस कऽ रहल छथि। बड़ा सुंदर सुंदर फूल छै। तऽ आउ सियाराम जी, हम बातचीत करैत चलब। आब हमरा ई कहू अहाँ जे ई जे बिजनेस अहाँ कऽ रहल छियै कतेक दिन से कऽ रहल छी? लगभग 1 साल से। 1 साल से। आउ इम्हर आउ। 1 साल से अहाँ बिजनेस कऽ रहल छियै, और ई कुल मिला कऽ कतेक एरिया अइ जगह? 1 बीघा। 1 बीघा। ई 1 बीघा 20 कट्ठा के आसपास जगह छै। और अहाँ सबके हम दिखा दी जतऽ हमसब ठाढ़ छी ओहि साइड से लऽ कऽ और पूरा चारू साइड अगर अहाँ देख लियौ तऽ अहाँके अनुभव भऽ जायत जे कतेक दूर के क्षेत्र छै। और एहिमे जे छै से ई कऽ रहल छथिन फूल के व्यापार। मिथिला में रोजगार एकटा बहुत बड़का समस्या छै। जे केओ कोनो चीज के उत्पादन करितो छथि ओ अपना लेल उत्पादन करै छथि। से गाछी बहुत पैघ रहै छनि, लेकिन ओ आम कहियो बेचै नहि छथिन, ओ बस अपन हुनका जहिना तहिना चलि रहल छै। तऽ हम आइ सियाराम जी से जानऽ चाहबनि अहाँके अखन तक में अनुभव की भेल है एहिसँ जुड़ल? अनुभव ई भेल, एतबे भेलै जे कतहु आन जगह पर जाकऽ 2 पाइ कमायब, ओहिसँ आ जते कमायब ओहिसँ बढ़िया अहू हम कऽ सकै छी। मतलब साफ बात छै, अहाँ मिथिला में सेहो रोजी रोटी के व्यवस्था कऽ सकै छी। छै। ई बहाना अहाँ नहि कऽ सकै छियै जे केवल कमाय के लेल अहाँके बाहरे जाय पड़त। सएह ने बात भेलै? यानी कि अहाँ कमा खा कऽ ठीक ठाक परिवार के साथ रहि रहल छी, छै ने? हाँ। अच्छा, एकर बिजनेस केना की होइ छै? अगर केओ आदमी करऽ चाहथिन, अगर केओ फूल के बिजनेस करऽ चाहै छथि, ओ केना कऽ कऽ सकै छथि? ई नॉर्मल छै, कोनो कोनो भारी बात नहि छै फूल उगेनाइ। जैसन सब जेना सब्जी के खेती करै छै से मने। अच्छा, एकर सीजन होइ छै किछु? केना, मतलब पूरा प्रोसेस बतबियौ अहाँ, एकदम खुलि कऽ बता सकै छी और बतबियौ ताकि जे केओ गोटा एहन गाँव के हेता, जे केओ युवा हेता जिनका ई लगतनि जे हमरा पास जमीन बहुत ज्यादा है या फिर कोनो जमीन के हम लीज पर लऽ कऽ भी कऽ सकै छी, एकरा बाहर तक एक्सपोर्ट कऽ सकै छियै, तमाम सारा चीज जे हुनका लगतनि जे एकरा हम मोनेटाइज कऽ सकै छियै, हुनका लेल अहाँ बता सकै छियै। तऽ हमरा बताउ अहाँ जे मतलब अहाँके की लागि रहल अछि, की की चीज एहिमे जरूरी चीज छै जे लोकके ध्यान रखबाक चाही, केना एकर जे छै से उत्पादन पैघ लेवल पर कयल जा सकै छै, की की चीज जे छै से आवश्यकता पड़ै छै? सबसे पहिल तऽ जमीन के व्यवस्था होबक चाही, बढ़िया जमीन जिसमें फूल, जिसमें फूल हो वैसन जमीन चाहिए। और कुछ नहीं, लेबर का काज है पूरा। अच्छा, ई पूरा के पूरा कम्प्लीटली लेबर के। आउ हम अहाँके आगाँ आबि कऽ देखाबै छी और सियाराम जी से हम बातो करबनि। अच्छा सियाराम जी, एकटा और चीज कहू जे अहाँके कहियो ई दिमाग में नहि आयल जे हमहूँ जाइ छी बाहर, ओतहि कमायब खायब? नहीं, हम किया? हम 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 खुद अपने कर करऽ लगलिए। अच्छा, अहाँ अपने करऽ लगलियै? अच्छा, ताहि दुआरे अहाँके कहियो इच्छा नहि भेल हम के बारे में, के बारे में नॉलेज छलै। हाँ, किनका नॉलेज छलै? खुद जानै छियै। अच्छा। के बारे में। आगा आबि जाउ अहाँ, आगा से सेहो कनि देखाबी। अच्छा, तऽ एहिमे पानि के जे छै से बराबर अहाँके सिंचाई के व्यवस्था राखऽ पड़ैत हैत? हाँ। अहाँ देख रहल छियै सामने में फूल तोड़ि रहल छथिन और ओ अहाँके पिताजी छथिन? हाँ। अच्छा, तऽ देखियौ एहि तरहसँ जे छै से पूरा होइ छै। हालांकि एखन तक अहाँ हमरा एकर पूरा प्रोसेस नहि बतेलहुँ हेँ और हम आब जानऽ चाहब, 2 मिनट हमरा एते रुकि कऽ अहाँ बताउ जे कोन कोन एहन चीज छै जे खास कऽ कऽ ध्यान राखऽ पड़ै छै एहिमे, एकर बिजनेस करऽ लेल? कीट सँ एहिमे हमेशा, एहिमे तऽ रखवा रख रखाव के लिए तऽ हमेशा करऽ पड़ै छै एहिमे। समय समय पर की जरूरत छै, खाद, जैसे कि खाद, पानी, जमीन कोड़ना, इस पर मट्टी चढ़ाना, दवा छीटना, स्प्रे, बस यही सब। अच्छा, और एकरा मार्केट में अहाँ बेची केना छियै? ई मार्केट के हिसाब से बिकाइ छै। हाँ। तऽ मार्केट में एकरो रेट जे छै से उतार चढ़ाव होइत रहै छै? कच्चा सामान है, रेट चढ़ाव उतार। रेट उतार चढ़ाव होइत रहै छै। अच्छा, एकटा एकटा गाछ में तकरीबन कते फूल होइत हेतै लगभग, अंदाजा तऽ अहाँ सबके लागैत हैत, या एहि चीज पर अंदाजा ध्यान नहि दै छियै? 50-60। एकटा गाछ में? एकटा गाछ में 50-60 टा फूल आबै छै, ठीक छै। ओ तऽ पौधा के ऊपर निर्भर निर्भर करै छै। तकरीबन लगभग में 30-40 टा तऽ आबि जाइत हेतै कम से कम? 100 आ जाए। 100 आबि जाइ छै, मतलब किछु कहि नहि सकै छियै, ठीक छै। अच्छा, एकटा फूल जे अहाँ बेचै छियै मार्केटमे, तऽ मार्केटमे बेचैके हिसाब किताब की रहै छै? एक एकटा कऽ कऽ बेचै छियै या ओकर वजनके हिसाबसँ, केना कऽ? हमसब खुद के अपन एकटा दोकान छी रखने छोट मोट, जाहिमे गाड़ी उड़ी सजेलहुँ। लगन टाइममे फूल बिकायल, ज्यादा नहि बिकायल, गाँव घर छै एम्हर, हिसाबे से बिकायल, ओतबा रखली। बाद बाकी एक्स्ट्रा फूल मार्केटमे व्यापार सबको देलहुँ, व्यापारी सबके सेहो देलहुँ। थोक सबसँ बड़का चीज की थोक छै? रेटमे, जेना बाहरके आदमी सब दै छै थोक रेटमे, तऽ ओहिमे हमरा सबके बढ़िआँ पाइ नहि बचि पाबै, किएक तऽ बाहरके फूल बिल्कुल, ओ सब रेट अहाँके अहाँ हिसाबसँ दऽ नहि पाबै छै, छै ने अहाँके? आ ओ जते सब अहाँके ज्यादा फूल उत्पाद करै छै, हमसब ओते नहि कऽ पाबै छी। नहि कऽ पाबै छियै। हमसब अभी ओते बढ़िया से ट्रेंड। अच्छा, एकटा चीज कहू जे अगर 10 बीघा मे कयल जाय तऽ अपना ओतऽ कोन कोन एहन फूल बुझाइया जकरा उत्पादन बढ़िआँ जेना कयल जा सकै छै? जेना रजनीगंधा, रजनी कहै छै ने कि रजनीगंधा फूल आबै छै ने, ओ ओ सब फूल अपना सब एम्हर नहि भऽ सकै छै, नहि होइ छै? ओहिके लेल अहाँके सबसे पहिले कहिए देने छी जे जमीन चाहिए। उसके बाद इधर जो है पानी आ जाएगा कुछ दिन के बाद। ये भी जो लगा है, डरते डरते, नहीं तो पूरा प्लॉट में क्यों नहीं लगा। अच्छा, ई पानि दुआरे अहाँ नहि देने छियै? हाँ। जे मतलब पानि एतै तऽ एकरा नुकसान पहुंचा सकै छै? जमीन नहीं छो। अच्छा हम्म आ ठंडी में फेर ठीक रहते तऽ एक सीजन तऽ लगन में वो तऽ अहाँ खाली इएह गेंदे फूल के काज करै छी कि आओर भी? अभी ऑफ सीजन छै, ताहि दुआरे अभी खाली एहने गेंदे। अच्छा, तऽ सीजन में कोन कोन फूल होइ छै? सीजन में होइ छै अहाँके, ठंडी में अलग आबै छै गेंदा, चेरी सब आबै छै। ओ कनि पैघ फैलल वाला रहै छै से? हाँ, ओकर पौधा नम्बर होइ छै कनि। आ ई छै गेंदा, ई अहाँके 12 मास। ई चतरै छै, ओ वाला लम्बा होइत हेतै, सएह ने? हाँ, ओ ज्यादा लंबा। दू तीन कलर के रहै छै ठंडी में। अच्छा, तऽ अगर मानि लिअ तऽ जे जे गोटा देख रहल छथिन, जे कोनो युवा करऽ चाहै छथि व्यापार, तऽ अहाँ सियाराम सहनी जीसँ सेहो सम्पर्क कऽ सकै छी। हिनकर घर सतलखा भऽ गेलनि आओर बड़ा ईमानदार आओर मेहनती युवा छथि। अहाँ देखिए रहल छियनि, मेहनत करै छथि। कहल जाइ छै जे अपना हिम्मत हौसला पर भरोसा रखबाक चाही आओर इएह कऽ कऽ जे छै से ई एतऽ प्रयास कऽ रहल छथि आओर बड़ा नीक लागि रहल अछि जे मिथिलाके अन्दरमे, गाँवके अन्दरमे युवा रहि कऽ ओ ई बात कहि रहल छै जे शहर हम किया जायब, छै ने? अहाँ एतऽ तऽ बड़ा खुश रहैत हैब, अपन परिवारके संगे छी, है ने? अच्छा, तऽ एहिमे मुनाफा केना की छै से कहू आब। एहिमे मुनाफा अहाँके डिपेंड करै छै मार्केट पर। ठीक छै। समय के अनुसार लगन में कुछ ज्यादा मिलै छै। कम मिलै छै। लगन में गाड़ी सब हमरा सजाबऽ के सबके कारण। 5 रुपया से लऽ कऽ 20 रुपया तक के लड़ी पर लड़ी हिसाब से। अच्छा, एकटा लड़ी में कते रहै छै फूल? एकटा लड़ी में 50 टा 40 टा। तऽ ओ सजाबऽ वाला रहै छै या पहिरऽ वाला? ओ तऽ सजाबे वाला हेतै। से सजायो सजावटो कऽ सकै छी। हाँ। गाड़ी सब सजबै छी। हम्म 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 अपने सजेलहुँ दूरा पर गाड़ी सजबऽ वाला आदमी सब आयल, मड़वा के सजावट के लेल लऽ गेल, हर तरह शुभ काज में पूरा फूल बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। दुकान से गेल आ बाद बाकी एक्स्ट्रा फूल हम व्यापार अच्छा कऽ के। बढ़िया बढ़िया। तऽ ई तऽ अहाँ सबसँ तऽ बेसी बीच में जे काज करैत हेतै से सब ओकरा सबके बढ़िया होइत हेतै। हमरा से जते हम कमेलहुँ ओते व्यापारी कमेलहुँ। बिल्कुल हमरा बिल्कुल। सबके ओहन मार्केट नहि। अच्छा, एहिमे कठिनाई कतऽ कतऽ लागैया? जेनाकि पौधा अहाँ मार्केट से कीन कऽ आनै छियै या एकरे बीज उगाबै छियै? अभी अनुभव के अनुसार अभी नया छी, ताहि दुआरे आओर खरीदबो करै छी आओर अपनो वाला कुछ कुछ। अच्छा, अनुभव के कारण जे छै से ई चीज कऽ रहल छी। आ खर्चा लगै छै ज्यादा, तऽ हमरा फसल चाही बढ़िया। बिल्कुल। जेना एहिमे हम देशी रोपबै तऽ नहि हेतै, बाहरके पौधा आनबै हाइब्रिड किस्मके तऽ बढ़िया। अच्छा। तऽ इएह सबके पूर्ति करऽ के कतेक छै हमरा। कतेक अहाँके एहिमे कतेक खर्चा, कतेक की केना खर्चा अहाँके 50 से 70 के आसपास लागि जाइ छै पूरा 1 बीघा में। 1 बीघा में 50 से 70 हजार रुपया। फुलाय के टाइम तक। ठीक। तकर बाद फुलाय के टाइम तक तऽ खर्चे खर्चा, उसके बाद आमद। अच्छा, तऽ अखन जेना ककरो कतौ पूजा होइत हेतै, कोनो चीज बियाह दान में, ओ जे लऽ जाइया अहाँ के सर, तऽ अहाँ ओकरा कोन आओर हिसाब से दै छियै? ओकरा वजन के हिसाब से दै छियै? वजनो में बिकाइ छै? वजनो वाला ग्राहक आयल। वजन में केना की रहैत हेतै? वजन में 40 50 100 तक 60 तक। नहि, किलो किलो केना रहै छै? 100 रुपये किलो तक चलि जाइ छै। 100 रुपये किलो तक। 80 तऽ 70 1 किलो में तऽ 60, बहुत 40। फूल, 1 किलो में तऽ बहुत, हमरा बुझाइया 3 गो 4 गो गाछ के बराबर चलि जाइत हेतै। नहीं, 1 किलो में तऽ बहुत फूल होइत ओ हेतै। फसल के ऊपर निर्भर करै छै केहन किस्म के छै। अच्छा अच्छा, जेना मखाना होइ छै तेहने टाइप के एकरो बिजनेस कहि सकै छी। तऽ पानि के तऽ हरदम आवश्यकता छै के? पानि के आवश्यकता अगर छै। सूखा भऽ गेलै तहन तऽ अहाँ सब तऽ दमकल लगबाबैत हेबै। हाँ, बगल में बोर्डिंग छै, वैसे अखन नहि के छै बचेने। अच्छा, तऽ ई कए दिन पर पानि दै छी? पानि अखन वर्षा भेल छै, अभी पानि देबऽ वाला भऽ गेल छै। नमी खत्म छै, नमी रहना चाही हमेशा। अच्छा, तऽ नमी सूखापन नहि होबाक छै, सएह ने? ओ पता चलि गेल तऽ अहाँ ओहि हिसाब से पानि डालै छियै। आ फुलाय टाइम में अहाँके ओते नमी के नमी हमेशा चाही। हिसाब से चाही, नहीं ज्यादा नहीं। आउ आब हम कनिक हिनकर पिताजी से सेहो गप करियनि, ओ बड़ी देर से फूल तोड़ि रहल छथि, तऽ हम चाहबनि जे हुनको से दूटा गप करी। और जे छै से देख रहल छी अहाँ, मिथिला में रोजगार सृजन के एकटा जे प्रयास छै, ओहि प्रयास के हम अहाँ सब तक आने के प्रयास कऽ रहल छी। और छथिन सियाराम जी के पिताजी, तऽ नमस्कार। नमस्कार। की बड़ी देर से अहाँके देखलहुँ हँ झोरा भरि भरि कऽ फूल तोड़ि रहल, तऽ कहलियै ने जे छै से कनि बात करी। ई पुष्प जे छै से कतऽ अपना पूजा करऽ के लेल या छै कतौ के ऑर्डर छै? आइ शुक्र छै ने जी। तऽ आइ रवि के लेल मालियो लऽ जेतै, पंडो लोकनि लऽ जेता, मंदिर सब पर जेतै, ओही के लेल। अच्छा, तऽ ई सबटा चीज अहाँके लड़का सम्हारै छथिन या एहिमे मेन मुख्य रोल अहाँके रहै छै? मुख्य रोल हमरा लड़का के, ओहिमे हमसब जेना जेना कहलक करऽ तेना तेना अपन काज केलहुँ। अच्छा, तऽ अहाँ खुश छी अपन लड़का के काज सँ? हम खुश छी। कारण हमरा कहू, चूँकि फूल के खेती एगो बड़ा फुलवारी अछि। एकटा गरीब परिवार में छलहुँ, बुझलियै, हमरा सबके कोइ तरहके अथी नहि छल, तऽ हम एहि लड़काके पढ़ेलहुँ लिखेलहुँ, बी ए केलक, एकरा हम कहलियै हौ ई खेती करऽ, तऽ पढ़ाइमे रहै ई लागल, समय भेटै नहि एकरा पढ़ाइसँ एम्हर, तखन किछु पढ़ाइ कऽ कऽ किछु स्थायी भेल, नजर दौड़ेलक एहिपर जे ई काज करी, लागल छी अपन एहिमे सब। कहियो ई इच्छा नहि भेल जे बेटा के दिल्ली बम्बई कलकत्ता भेजिए, ओतऽ कमायत 10-20 हजार रुपया, ओतऽ जेना तेना रहत आ ओहिमे से 5 हजार रुपया हमरो पठायत, आ जे छै से समय समय पर आम खाय लए आयत, से नहि कहियो विचार केलियै? नहि, से नहि विचार केलियै, अपने एहिमे मोन लगा देलक काज करऽ। तऽ जहन अपने एतऽ भऽ जाइ छै तऽ कोन जरूरी छै शहर जाय? एहिमे हमरा सब बात के अपन एहिमे लागल रहल, 2 पाइ कम आ बेसी बस। हाँ। तऽ बहुत सुंदर बात कहलखिन हैं और ई सब गार्जियन के लेल ई बात बुझबाक आवश्यकता छै। अहाँ अपन बच्चा के कथी लए अपना से दूर करऽ चाहै छी? अहाँ कथी लए चाहै छी जे ओ शहर में जाकऽ ठोकर खाय? अगर अहाँ शहर के जमीन मजबूत करबै तऽ स्वाभाविक छै जे ओ अहाँके क्षेत्रके कखनो कीमत नहि बढ़त। ताहि दुआरे आवश्यकता छै एहन एहन इनिशिएटिवके। हमर प्रयास छलै जे अहाँके देखाबी, बड़ा सुन्दर लागल है जे एहन हम 10 कट्ठामे 5 कट्ठामे आओर 10-5 बीघावला तक जे छै से तमाम सारा गाछी देखै छियै, धानके खेती करैत देखै छियै, बहुत सारा फसल उगाबैत देखै छियै, लेकिन फूलमे एतेक पैघ लेवलके जे छै से हमरा सामनेसँ नहि देखैके भेटल छलै, मुदा भेटल इहो भेटवला सियाराम जी, आओर बड़ा सुन्दर लागल हिनकासँ गपशप कऽ कऽ, आओर बहुत नीक जेना ई सब चीजके ओ सञ्चालन कऽ रहल छथि। हम उम्मीद करै छी जे भविष्यमे सेहो जे छै से ई आओर आगाँ एहि चीजके बढ़ाबथि आओर अपना सङ्ग सङ्ग आओर लोक सबके जोड़थिन ताकि आओर भी लोकके रोजगार भऽ सकै। आओर किछु अहाँ बताबऽ चाहबै जे अहाँके मोनक बात होइ? नहि, वएह जेना हमसब करै छी तेना केओ आओर कऽ सकै है, कऽ सकै छथि एहिमे। हँ, मतलब एहिमे जे कतेक लोक डरि जाइ छै जे मतलब रिस्क वाला चीज छै, केना करी, से कतऽ एहन रिस्क नहि। शुरुआती ज्यादा खर्चा नहि छै, कम लेवल के खर्चो लगै छै आ ओहि हिसाब से अहाँके पैसो आबै छै। अच्छा, डिपेंड करै छै मार्केट आ किस। अच्छा, 1 बीघा के अगर कयल जाय तऽ सालाना कते लगभग कमा सकै छी लगभग? ओना तऽ 60,000 फिक्से छै। अच्छा, 60,000 क्यों नहि रोकतै? 60,000 अहाँके 60,000 कोइ नहि रोकतै। मतलब जते के अहाँ पूंजी लगेबै तते कमा सकै छी, कहि सकै छी, ओहिसँ ज्यादा कमा सकै छी। अगर लगन नीक जेना टकरा गेल तहन फेर दुगुना तिगुना मारि सकै। लगनो छै तऽ अपना पास मार्केट अवेलेबल नहि हेबा, थोक रेट में व्यापारी के दे पड़ै छै या गाँव घर वएह दिक्कत छै। और अखन ओते पैघ लेवल पर सप्लाई नहि करै छी। हँ हँ पैघ लेवल के सप्लाई होइ छै, ओकर बाद जे छै से मनमानी रेट जे कहबै छै। अहाँ सबके फूल कतऽ तक मधुबनी जिला के अन्तर्गत रहै छै, सएह ने? ओ हमरा सबके बाहर के जेना रेट चलै छै ओना चलत। मधुबनी से पता लागि गेल रिलेशन से जे रेट रहल से रेट देलहुँ। हँ, आओर जुड़ल रहली शहर वाला पटना सबसे, वही जेना रेट रहल ओहि rate। मने गाँव में रहि कऽ अहाँ ई सब चीज कऽ सकै छी। आओर बड़ा नीक लागल अहाँ सने गपशप कऽ कऽ, आओर अहाँके हम तकरीबन 15 से 20 मिनट से देखा रहल छी सबटा चीज, आओर हमरा उम्मीद लागैए जे अहूँ सबके नीक लागल हैत। आओर गाँव में खेत खलिहान एहिसँ बेसी अहाँके हम की देखाबू, लेकिन इहो खेत खलिहान के अहाँ मोनेटाइज कऽ सकै छियै। तऽ सियाराम जी, अहाँके विवाह भऽ गेलै? अभी नहि भेल है शादी। नहि विवाह के लिए? हमर सोच तऽ अपन पढ़ाई के साथ साथ कुछ करे के इच्छा रहे, एहि दुआरे पढ़ाई के साथ साथ हम चाली जा अगर पढ़ाई जारी राखब, जी जी एहि दुआरे कुछ बिजनेस तऽ चाही युवा के। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया अहाँ काज कऽ रहल छी। अच्छा, इहो मे एहिमे अहाँ सब्जी देने छियै? एहिमे अपने लेल वएह धऽ देलियै। तऽ ई खेत अहाँके अपन अइ या जे छै से बटाईदार के छै? लीज पर छै। लीज पर लेने छियै। ई लीज पर जे छै से कतेक महीना देबऽ पड़ैया? सालाना। सालाना कतेक के? जेना चलै छै हमरा सबके गाँव घर मे, ओहि हिसाब से। अच्छा, कट्ठा तऽ हिसाब, कते? कते 500 कट्ठा हिसाब से सालाना? 600 रुपये कट्ठा। ई कथी छै जे एहिमे पेस्टिसाइड्स करै छै सबके ई छिड़काव? स्प्रे करऽ वाला मशीन छै। हमरा सबके तऽ इएह से स्प्रे करऽ पड़ै छै। अच्छा अच्छा मशीन अच्छा मशीन वाला आ नहि। एहि टोकरी मे फूल उठाबै छियै, मतलब तोड़ि तोड़ि कऽ राखै छियै? नहि, एहिमे छै अहाँके गाछ अनने रहियै से छै। अच्छा अच्छा कलकत्ता से पैक कऽ के भेजने। तऽ बहुत नीक लागल अहाँ सबके देखेलहुँ हेँ। उम्मीद करब कोनो आओर जगह पर कोनो आओर चीज अहूँ सबके नजरिमे कोनो आओर एहन युवा भेटता जे बढ़िआँ काज कऽ रहल हेता तऽ अहाँ कहि सकै छी, हमरा रिकमेंड कऽ सकै छी। सपोर्ट। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल, कहि सकै छी, खुलि कऽ कहियौ सियाराम जी जे कहऽ चाहबै। हम अहाँ चैनल पे इएह कहब जे हमरो एहिमे किछु सपोर्ट करू, जे हमरा ओहिमे उन्नति होइ, जे कनि बढ़िआँ जे मार्केटसँ खरीदए ओ हमरे लग आबए, जैसे किसानके फूल तऽ व्यापारियो। अहाँके अपन फोन नंबर याद अइ? हाँ, अपन फोन नंबर कहि दियौ। लिखू नंबर 9508873662 आ सतलखा में रहिका से पश्चिम छै हमर दोकान, नाम छै आनंद सस्ता फूल भंडार। आनंद सस्ता फूल आ ई भंडार। डर कभियो नहि करब, उचित रेट अहाँके हमेशा लागत। हमेशा लागत। तऽ आनंद जी के सबगोटे सपोर्ट करियौ। हम जरूर अहूँ सबगोटे से आग्रह करब, चूँकि मिथिला में एहन एहन युवा के आगाँ एनाइ मिथिला के सौभाग्य के गप छै। चूँकि ई सब कखनो ई चीज के ठुकरा कऽ जे हमहूँ शहर में रहि कऽ कमायब, ओहिके ठुकरा कऽ गाँव में रहि कऽ काज करै छथिन, ई बहुत बड़का गप छै। तऽ चाहब जे अहाँ सब एहि चीज के ध्यान दियै। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, नमस्कार।